जे माय गे डाँड़ बुझाइए फाटल जाइए। एते काजो करै छी तैयो बुढ़िया टाय टाय केने रहै छै। आ नहि जे करबै तऽ झोटा धऽ के हमरा लसारऽ लागत। ओहि नटिनियाके देखै छी तऽ हमरा दर्द बढ़ऽ लगैए। अहे कथी करै छह? अते चूल्ही कलह लह लगल अंगना घर में तऽ तोरा नीक लगै है? करै छी रे, करिते छी, कऽ लेबै ने। करतह तऽ अते लागल रहिता। कऽ लै छी माय, कनि डाँड़मे दर्द होइ छै। देख तऽ कते चूल्ही कलह लऽ लागल है घर में, अंगना घर बहारै छ, भनसा करै छ, आ ततबो ने होइ है कयल ने चौरी ने चाँचर ने कतौ। माय गे, नीक लगै है? गे कथी ले एकरा बेटी हरदम बाजैत रहै छी गे? नहि बजिया। तोरा कोन कोन काम करे ले छौ से देखी कोन तऽ हम चूल्ही कए कलह लऽ कते हे। ए जाओ रेस्ट करू गो। भाक मौगिया हा वेहा कऽ कऽ तऽ एते केने छै हमरा घर में, आ फेन अबै छै अंगना घर बहारै ले। गे एकटा बात देखी तऽ ओकरा पहिने स्थिति देखी तऽ। कथी देखिया? एकरा दया धर्म मोह माया नहि नहि छौ। नहि करतै अंगना घर, ने घास लऽ जाहो ने माल में जाइ हो, घरो भरि ने करता। रहऽ ई दियौ सब ने। साधारण काम सब हम अपने कए लेबै। कला जखन तोरा नहि करऽ पड़तौ, मौगिया हा नहि बनऽ पड़तौ। रहऽ दियौ ने, हम जो करै तू। छी। देखी तऽ केना देखी तऽ मुंह सेब तरह के। वेहा कऽ कऽ तऽ एते है हमरा घर में बितौ ने अंगना घर बहार ए बाप रे, तोरा घर में तऽ एना आगि लागि गेल छौ की? नहि आगि लागल नहि लगाल है तऽ एक अब अच्छा ओकरा साथी अंगना घर बहार बर्तन माजा वएह लऽ ललही कऽ कऽ। कोन महा सेठ के बेटी अनने छै? कऽ लै छी माय, किया समस्या तमसाइ मे छी? छै ना। खाय लए ने पूगा छलो नैहरा में, आता एला तऽ एकदम जिम्मेदार के बेटी बनि देखी तऽ देखी गेलै। तऽ देखी तऽ एकर एकर देखी तऽ बुझाइ है तऽ ना बाप रे बा, आसमाने लगा लेने अरे छै। बाप रे बाप गे, एना किया बाजै छी माय? बजबै नहि, तोरा केला कर ले जा फटे है। एक दिन मनुख जकाँ व्यवहार करी। देखी तऽ चूल्ही कल्हा लए कते हो पठवा लगबा हम काल्हि की समाचार छै यौ? ए भैया, गोर लगै छियौ। खुश रह। बैसा। बड़ी हल्ला गुल्ला होइ छै, की भेल? नहि काम करे है तऽ नहि बजियै। ए तेरी मानो एलै तऽ एकरा दी अच्छा मिला के काम करू। बैठ बैठ, हम के बैस बौआ के रे? देखै छी। नजमान छै ने ओकर भाय छै ने के है? कतऽ के है? देखियौ एकर बिहार छै, पढ़ै छै ओतऽ पटना मे रहै छै। तऽ खीर पूरी लऽ कऽ आयल हेतौ बौआ रे। खीर जो पानि तानि दऽ भी चाय बना कऽ कही कनिया के देतौ। की बजै छै बुढ़िया तकर थाहे ने बुझै छै। एकटा बात कह देखे ले कह ने। आ तोहर बेटी जे अवस्था मे रहिती तऽ की करती तू? हे मेजबान, कथी करती? सुनू ना, माँ जे कहै ए, छै पानि ठीके दियौ कहै ने एक छै। लोटा। दै छी, रुकू ने। बुझलियै, माँ जे कहै छै सही बात कहि रहल छै, लेकिन आब तऽ दुनिया बदलि गेलै। आब ओ खीर पूरी वाला जमाना छै? लोग भेटै छै जे खीर पूरी लए के एबै? अखनुका जमाना में तऽ लोग साइकिल पर गाड़ी पर बान्हि ले है आ चलि अबै है। जब उ बुझतै हमरा बहिन के ओहन है तऽ नहि औतै? खीर सबसे भरोसा छौ तऽ उपया तऽ खीर छिटे तऽ- चलाबै। हम तऽ पटने से चलि एलियै, ओतै पढ़ै छियै ने। भैया, खीर पूरी ला तोरा कते आत्मा बेकल छौ गे? बेटा के बियाह के लिए तऽ ओतबो सिहनता नहि है। कहलियै माय बाबू सब ठीक छै? सब ठीक छै। आँय? तोरे खातिर गेलियै है, कहलकै माँ जो विदाई कए के न आबियै। मर मेजबान कथी कहै है? छियै, कहै छियै माँ, बैसू ने। बैठी। कह ने। मिठाइयो आओर लए के गेल छै, कथी लए खिसियै छै? आब तऽ दुनिया बदलि गेलै, खीर पूरी के दुनिया रहलै। तऽ मिठाइ ले ने, कह ने कतऽ लगा कथी कहै छै। अगे पानि तानि पिया देख रे, आराम कर दे। एना किया तू अथी कर दे झों झों के में? खाना लगैयो? नहि, अखन नहि खाना के एलियै, तुरंत कनि जिरेबै तकर बाद। कहलहुँ जे पापा कहलकै जे चलि जो दाइके ओतऽ के विदाइ कए देतै। पहिनुक पहिनुक धियापुता होइ छै तऽ ओहीठिना रहतै, सेवा संस्कार माँ आओर के रहतै, दाइ आओर के, छोटका दाइ आओर के छै, सब हां कोइ चलि जेतै तऽ नीके हेतै। नीक रहतै की ना ओतऽ। गे? हाँ, जा दही ना, जो ना तू ही जा दही ना, हम तऽ नहि जा देबी। कैला जा देबै? कैला लौलही जाइए ले? ई अंगना घर के करतऽ। अहाँके पुतोह छी, अहीँके पुतोह रहतै, एहन अवस्थामे जा दियौ ने। नहि जेतै, नहि जा देबै हम। के करतै एते राज? एगो एक रति लरम से बाजी न गोर एना लागै कतौ छी। लोग अच्छा भऽ गेलै, भऽ गेलै। कखन कखन एलह बौआ? अगर तुरते एलहुँ हँ। अरे बाप रे, आओर सब कुशल मंगल ने समधी के? सब नीक यऽ। अच्छा अपने घर नीक छियै ने? हम तऽ की कहबै, सब दिन ठीके रहै छै हमरा। नीक तऽ की रहै छै बाबू, कहियो कहियो पेट खराब होइत रहै छै, कहियो जे छै से सर्दी भए गेल, इएह सब की ने हो। अच्छा तऽ मौसम बदलि तब तू गेलै, दवाइ चैत आनि दै मासी छी छियै ने। आ खेनाइ पिनाइ मे कहियो तू आनि दै छी तऽ के आनि दे है? तू आनि दै छी? बौआ तऽ ढहनाइत रहै छै कतऽ कहाँ। रामलाल के माय। हाँ, कह ने। ओते करगर से केना बजै छी तू ने कुछ सुनबा के ने। अच्छा नहि। ओना एते छै कनि मन खराब छै ने, घर के टेंशन छै तऽ बेसी कनि बजैत रहै छै। पुतहु बड मानैया हमरा, कहियो काल तरुआ एते तरि कऽ दऽ दिअ, कहियो पेट खराब भऽ जाइ छै। अच्छा सुन, रह एल तऽ रह 5 दिन तोरा दऽ बस। दै है चुपे चापे तरुआ तरि कऽ, हम तऽ चोरिया चोरिया आबै छै तऽ सुतले रहै ही। हे एना हे, कान बैठू ने माँ स्थिर सँ। सुनू हे बुढ़िया, गार्जियन छियै बाबू, तहिना तामस लड़ै छै। सब काम अखन ताल माल के समय छै, भैया गहूम जते काटे ला, घरे कह जे राहरि काटे ला। हम जाइ छली की कहते ओतऽ के लोग। हाँ तऽ तामस छै, लेकिन शुरुआत ई से वॉल्यूम एकर तगड़े रहै छै। अच्छा ई सब कोनो बात नहि छै। रह एतऽ। आ 3-4 महीना बाद बौआ भऽ जेतै। हमरा हिसाब से तऽ अपने जेठना सुखी रहब, जेठना शांत रहब, जेठना जे छै से खुशी रहब, तेठना जाओ हंसते बचा छै भगवान निकल सुख बढ़िया जनमावे एकरा देखै छै। हगे हे जाला कहै है ना तऽ जेनाहिते जे लऽ कऽ एलै आ असगर एलही तेनाहिते असगरे चलि जो अपना घरवाला के लऽ कऽ। सुनह तऽ सुनह तऽ एना नहि खिसियाइयो ने माँ, अहाँ तऽ सब गप बुझै छियै, महिला के दुख तऽ अहीं बुझबै, हमरा के मरद थोड़े बुझबै। चुप चुपचाप रह, चुप। अहाँ बाबू, की कहै हाँ। छी? पप्पा कहलक जे हाँ। दाइ के विदाई कऽ देला। विदाई? हाँ, कि तऽ बच्चा जन्मे वाला छै ने, ओतऽ रहतै तऽ छोटका बहिन आओर छै, माँ आर के छै, संगे हॉस्पिटल जेतै एतै तऽ कोनो दिक्कत नहि हेतै। हाँ चलि जेतै, चलि जेतै। एहिठिना ना तऽ ओतऽ हॉस्पिटल कते भरल पुरल है ना, से बेटी के रहतै हिरला लगौने, हमरा ये बड़ काम करऽ पड़े है। अच्छा करऽ पड़ै छै ना। आ तू एहिठिना हिरला लगा देने छी, तू तऽ आओर दुखे दै छी एहिठिना। हाँ यही काम करतै, न तऽ लऽ ले चलि जो। ए ए बड़ फट फट करै छै अखन एक तऽ रति समझाबै छै बातो बुझी ने गे। चुपचाप रह। कथी बुझिया करऽ पड़ै हमरा बजतै के। चुप चुप तू चुप कर दे, चुप फटल ढोल। हे बौआ सुन ने, ठीके छै, सबके चिंता होइ छै, बेटी छै तोहर बहिन छ, सबके अथी रहै छै से हमर बेटीके नीक से बच्चा होइ है ने, लेकिन की छै आब हमरो सबके सेहनता बड़ी जोरिया बाबू। हाँ आ ओहिठिना जे छै से हमरा ससुरारि ला हाँ हॉस्पिटल आर लगे ने छै, बगले में छै ना हॉस्पिटल, अपना घर के बगले में छै। डॉक्टर जे छै से समय समय में देखैत रहतै तऽ नीक हेतै ना। एकरा तऽ तू तऽ चुपे चापे जाके की ने देखे आयल छलियै, हमरा आरके कौल में का पेरे छलियै, बोलू लड़की देख ग। सुनहो तऽ सुनहो तऽ आ उ तऽ देखने छलै की ने जाके। आ बितला गप के छोड़ू ने, अखन जे परिस्थिति छै ताहि गप के देखियौ ने। हम सब दिना कहबै हमरा जमाइ दान दहेज के अथी कऽ देला तऽ हमरा सब दिना मन रहत। तू कनी देर चुप न, हम मिलबै छियै ने बात। जा न मिलबा ना, जा न मिलबा ना, हमरा जोरे झगड़ा नहि कर। मुकाम कते हम एकरा लए कऽ चलि जेबो कनि एकला ना। जो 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 हम कतऽ जेबो तोरा जोरे? तऽ कनिया बात एक रति बुझही ने, एके बेर खिसियाइत की रहबी भेलै मानि ले। माँ के दिल खिसिया जे ओते? ब्लड प्रेशर छै एकरा। अच्छा ब्लड प्रेशर छै। भैया तऽ हम देखा देती ने कतौ डॉक्टर नहि, एकर ब्लड प्रेशर कहियो ठीक नहि होइ छै। नहि गे। हाँ कह ना। काम काज के करते हम चलि जेबै, ताहि लए कहै छथिन कि नहि जाय देबै। मन छै, पता बात एना नहि होइ छै बुझै छी। गार्जियन के रहै बौआ छै। सुन सुन सुन, की हे कहियौ? ठीक है, खाना खेलहुँ? नहि अखन एबे केलियै तऽ खाना। अच्छा ठीक छै। हे हमरो बड़का सेहनता यऽ से पहिले कथी हेतै बौआ हेतै, इएह घरमे हमरो देखैके अथी बड़ा बड़का चाहना यऽ हमरो, बुझलक? सबके अथी होइ छै, लेकिन बात मानबह से हमरा विश्वास छै, पूर्ण विश्वास छै। कहबै तब ने जब बौआ हेतै ने हाँ। तऽ हम अपने लेने एबै। हाँ जन्मतै तब ओतऽ लए कऽ जेतै, तब माय के बच्चा के अथियो अंगो पिंड आर देतै ने। हाँ अखनु कथी देता? हे, हम- बच्चो भऽ जेतौ देखियौ जेतौ तऽ, कथी अहाँके देता? हॉस्पिटल कते दूर मे यऽ, गाड़ियो नहि समय पर नहि भेटैया। नहि नहि चलि आबै छै, रोड बनि गेलै, रोड बनि गेलै। तैयो दूर यऽ ने बौआ। भैया। इहो यहाँ गाम में जन्मल छै, देखे सकुशले छै ने। आब ओ जमाना खत्म भऽ गेलै, पहिने लोग हॉस्पिटल नहि जाय, अखन जमाना बदललै हँ, किछो होइ छै तऽ ओतऽ डॉक्टर रहै छै, ओकर सारा सुविधा देखै छै। हे सुविधा एतौ छै दऽ देने बौआ, सब बुझै छै, सब गाम गाम में डॉक्टर छै अखन चूना लगा कऽ, बुझल की बुझे नहि तोहर जाय देतो भैया तो चलि। कनिया सुन न, जाय दै वाला नहि दै वाला ई बात नहि छै, हमरा बड़का से हंताया से एते रहै, एते देखी पोता पोती आगे। देखी। अहाँके जे पोता हेतै ने हॉस्पिटल में जन्मतै तऽ हम अपना घर नहि लए जेबै, एते नहि हाँ आयब, कह ना। लेकिन ओतऽ रहऽ दियौ, हॉस्पिटल में भरना कऽ देबै। हँ जी। हाँ कह ना। भानल लहरे में धिया पुता जन्मते, मानि ले धिया पुता जन्म जे कम खर्चा होइ छै, अपना ससुरे के टका पैसा खर्चा दै फ्री में अपन बौआ आइ दी तू बात ए, बुझ। सुन, टका पैसा वाला हमरा टका पैसा कम छै रौ, आय बस बात रहि गेलै ई कतौ भी होय सुरक्षित होय, जान बचे, बौआ नीक होय, सब दुनू प्राणी के दुनू के माय बेटा के जे माय बच्चा के जान सुरक्षित रहे, वएह चाहना छै हमर। बाबू सही कहै छै। सुना ना। हाँ। एकरा लहरा में एकर भौजी आर वो छाने बच्चा है, वो छाने पर भात एके रति कष्ट की करे छे तो बाहर भीतर अपना सकिल नहीं तो और कम सुख अच्छा छे। ठीक है, सुन सुन नहीं, सुन हम हाँ। बौआ, यानी सुना ना बौआ, की ल जाय ला तऽ लैए जेबह, मगर कनिया के बच्चा के कनि हमरा निमन जकाँ दऽ जाइ है। हम न ना एबै ना। एक दू घंटा रुका, कनि हम पूरी पका दै छियै हल हल के, छुछे केना जेतै ओहन? पूरी की हेतै, के लाय दे पूरी? मिठाई लऽ लेबै उम्हर। कतऽ ओन्हर जेबह लै लए? चौक पर लऽ लेबै ना। दोकान में। हे कहलियै जो तू दोकान में कीन दीही। हम नहीं जेबै, हम पछाड़ी से एबै। चलू ना हम। पछाड़ी से आब। घर में बादाम तदाम उखाड़े के छै, पछाड़ी से हेतै। ठीक। अच्छा ठीके छै तऽ, लेकिन आब अहाँ। हाँ जरूर जरूर। ए, दू दिन यार, के बाद। पहिले खाना खाना दहुन खाइ ला। ना ना खाना खेबे नहीं केली नहीं तुरंते। खाना तू दहा ना कनिया खाइ लए भाई के। कनिया नहीं देते, तू है दी कनिया नहीं, कनिया आराम नहीं। करती। बाबू हाँ ई जे छै से पटना में रहे छै ना, हाँ। अधिकतर घर परिवार में नहीं खेले, होटले तोटले में खेले, बड़ी सुकुमार मारबो मत। चोट्टा कहीं के, घर से घर के खाना से कोन कहीं खाना खाना से ना। नहीं खेबै, भूख नहीं छै। नहीं नहीं बौआ बेटो देखै छी ना, ए। दबल छै। सुन खाना सुन पीना नहीं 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 खाना खा के जी हम नहीं तो हम बुझ ले। नहीं नहीं ये देखियो, हम बुरा नहीं मानियो, खाना अपन घर किया छै। ने बुरा मनबै हम? अपना घर में तो नहीं। कखनो खेबै, अखन भूख नहीं छै। जान दही, जान अच्छा, दही। ठीक। तऽ सबके मन हो जा दे के। हमरा विचार से ठीक रहतो। जा दे भा। आ, जतऽ नीक रहे ओते रहते, अपन कथी छै ना सही कहै छै बाबू। हाँ। तऽ ले जा दह। एकर माय एकरा ला बेकल रहै छी, नहि बुझै छी? ए, कहियो सामान तमान ओरिया दही, की कथी छै, कोन सवारी साधन में जेतै, आब कहै छै, आराम से औसने जेना सोने चाही। करऽ तऽ कपड़ा आर ओरिया ले। मिठाई लऽ लेबै। आ नीक जकाँ जा। ठीक छै। ले जा। ले नीके सुखे जी हो जा। चल बाबू गोर लगै छियनि। ए, लगही ने तऽ लगै ये। छियनि। लिभे में दिक्कत होइया, कहलियै कि बाद में अहाँ चलि आयब, लेकिन 2 दिन में हम चलि एबै, तऽ जे जहाँ पैसा कुड़ी दी सब नेने एबै, तू टेंशन नहि ले, चल अखनी ताब। सुनू ने, हमरा डोलची में 2000 रुपया है, नुका के धयने छी, नेने आयब की? सब नेने एबै, चलू ना अहाँ। चल। जमे चोरल है नुकल है लऽ कऽ जाइ है तू जो ना। ओए, तोरी कथी पैसा के कोनो काम नहीं छै ओहिठिना, पैसा के कोन काम 2000 हेतै? टका छै ने माय गे। हाँ। उ जे छै से गोड़ लगाइन देने पैसा रहे। कथी लए चर्चा है, पैसा के कोनो दिक्कते नहीं छै, चल ना। चल। चल। नुआ बस्तर कपड़ा सब चीज हम नेने आबै छी, तू जान लगे चल ना। फन्ना चलि गेल। ई तते झाँ झाँ करैत रहै छै ने हमर माय, एहन अवस्थामे शान्ति वातावरण सुख शान्तिमे रहना छै। हमरा मायके हरदम कामे काम कामे काम। अरे भाय, आदमीए जब नुकसान भए जेतै तऽ काम कतऽसँ? केहन गेलियै ई खटरी बुढ़िया खट खट।